जल्दी जल्दी। हाँ अखन ता सब सुतले कि फेर उठ जतै, होते होते जल्दी आउनु। ओके जल्दी दीदी उठ जाए। हगे कोन भतार के बजबै छै? आय हगे नहीं नहीं कता गेला का जिद करही देखना अपन बहिन के लबरी कही के तू सब कथि करै छी कथि भेल? हाय से नहीं, पहिले ई कोन भतार के फोन क क बजबै हो बहिन से पहिले सुधार ले। हमर बात सुन ना, सुन जा, मुंह संभाल के बज, बुझली हे? कथि तोरा 4 दिना से कहै छियौ जे तोहर बहिन के शिक्षा खराब हो त हमरे गारि पढ़ै छलै। अखने भतार के कहै आउ ना, अकेले छी हम, सब सुति रहल है। जा कहीं का कथि निर्लज्जा, हम निर्लज्जा ई सही कहियौ? नहीं हम नहीं कहली, सब सुति रहल, डर होय छलै तला हेलो हेलो कर दे दे आ गए। आंख बैठा माय मारे हम कान से सुनलियै। कथि बजबे जे है से है नहीं बात, हम कहि देली। सुन ना, हम 5 मिनट जाय छलै, हमरा डर होय छलै तला हम हेलो हेलो करते जाय छलै त कहि भतार के बजबै छै। गए दे आ गए ग केहन सा परदी पीछे गए। ए पहिले सुन हमर बात बुझ, एकरा बान्हि के राख काका, हम तोरा एकरा के लभर के पकड़ के देखा दै छियै काका। हे गए हिरिया हे आबै जा जो सब गोरा रात के तू कथि ले हल्ला करै छी कह त? ओ तोरा लाठी ने घुनाठी पकड़ लेता हो। ओ काका केहन बेइज्जती करी देखो। बेइज्जती का बात नहीं है, ये जे है से फोन क के अपना लभर के बजबै छलैया, अखनी हम कान से सुन लिया। साचो बात है। आगि नै लेस रे, आगि नै लेस, हम कह देलियो। गई दीद गढ़ी के बेटी एकरा बान्हि के तो राख। एकरा खराब बात हो काका। सुन त, ई हमर बहिन के बदनाम करे है, देखो त। भाग बदनाम करै छौ गई। आ 4 दिन से हम देख रहल छौ कर लीला। हां 4 दिन से, 4 दिन ना हम हो काका केना भागला? हां त डरो भागेला, कथि भेलै कह ना? डर के बात नहीं, देखिए साँच में कथी के यहाँ हमरा धक्का मारिया। ये छौरी जहिया से एलैया नाक ठीक कटैने है हमरा सबके। हमर बहिन पर कोई है आँच नहीं देता, हम कह देलिए। हमर बात सुन, कोन प्रमाण, कोन प्रमाण हमर बहिन कथी करै से? प्रमाण प्रमाण नहीं करब बुझले ने? छौरा देखल के लडुआ झूठ नहीं बजै। तोरा घर में बेटी छ कि नहीं छ? तोरा सरक बेटी नहीं छै हमरा। तोरा एहन बेटी रहते त हम कहिया कत ससुरी चापि देत। तोरा ससुरी चापि देब। देखै छियै एकरा हमरा पर विश्वास होइ छै ना काका? हां त हमरा ये अपना कान से सुन लिया, आंख से देख लिया, एकरा बहन छै करा के एकरा से मोबाइल छी। रुको कैला बांधते, कैला बांधते? बांधते बांधते काका तोरा हमरा पर विश्वास है ना? हमरा एकदम विश्वास है। हम कहै छै एकरा से मोबाइल छीना बान्हि के राख आ तू अपना तू अपना जैसे फील्डिंग में लग जा। सुन मोय ओना नहीं कर काका कहनु ओना केना करै छियै बौआ? ये चुप ना, यहाँ चुपचाप रहो। ओना हम केना करै छियै? बानी से एकरा ए अहाँ के न बुझल है ये? आ 4 दिन से जे छड़ा संगे लागल छलैया से छड़ा पकड़े पकड़े। अहाँ सबके गलत फहमी साचो कहै छियै। के दूध के दूध पानी के पानी निकल जाती है। काका फील्डिंग में लागल रे छड़ा रे। हां जो पूरा रोड पर फील्डिंग कर। ए कथि हम गोर लागे छी, ओन कोनो बात नै, सब गलत कर रहल छी। हम गोर छी है तो खाली मुंह बंद क कर देखी, आधा घंटा में वो पकड़ाइले है। आ हल्ला जे करते तो उम्र सुमरे भाग जाता। भाग जेते पकड़ के रख। नहीं हम कइला तो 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 सब जो ना रोड पर हो ना का चल आ तो तो फोन करिए एकरा, तो सब शांत रह, ये हिर हिर या पकड़ने रह। हां हम पकड़ने रह। की करे ई सब हमरा तो कुछो नहीं पूरा आय है। इनको करम केला करिस ना, चुप। अब सब कोई सुतरल से डरल लगे नहीं जागल कोला में। राम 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 भगवान बचबियो। रसार के हम देखाइ छियै केहन लवली हाय जना बुझा हमर बहुते एकरा रात के भेटेला कोन अथी आले रात के भेटे दिन के नहीं भेट सके है। चल सारा धुआ तो कत जाइ छै आर त बुटी बुटी क नोच ने लेलियै त फेर हमर नाम ने। छौरी के प्यार में टिक टिक कर पड़े है, हमरा त बुझाय मर बहुते छौरी। अरे सार रास्ता कटी छै, चल आइ तोरा कटू। लवली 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 लवली। हाँ ककरा खोजै छै? कथी? लवली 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 ले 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 बउआ कता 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 रे कता छले हा बउआ। ये अब का कताल छले बोलता बउआ रो तोहर हिम्मत के त माना पड़तो एतबे टा लोग एते रात के तू केना हिम्मत कर लेल आई है ओकरा कथि आय कहै छ कि ओइ कोरहिनिया के कह जे वो गाल ने लागल दै छले हमर बहिन बड़ सतवर्ती है देख अपन बहिन के शिक्षा हमरा थोड़ी पता छलै कि गान्ही वाली एना एना करतै आ ये फूलो दीदी हम नहीं बुझै छलै अहाँ के बहिन एहन हबा भगा दो एकरा से हमहू नहीं बुझै छलियै टोला के समाज के अथी खराब कर देती भगाबे करबै कि एकरा घरे भेजबै एकरा बियाह शादी करा हम त कहै छै एक बाजी फूलो हमरा ऑर्डर द लुंगी तर में झापि के भुस्सा ने बना देबै फिर हमर नाम ने पूछै की अछि भुस्सा बनल मार से रात भुस्सा खाय वाला आदमी के लात भुस्सा अब हमरा मौका देना ए बूढ़ भ गेला जवान का लात दहना गेला फूलो अपन बहिन के हक ले ना त मर्डर कर देबो मर्डर पूरा गांव के बिगड़ के रह दलकाओ बाबू को को करै छियै के करै छी देखी की करे हो गे गे तमा गे तोरा कारण से आइ हमरा गांव निकाला हेतै तोरा कारण से जे होय से होय चुपचाप घरे जो आ my बाबू जकरा से बियाह कर तकरा से बियाह कर हमर सासुर साउस के एते इज्जत है घर में सब सब पूरा देलकै झटिया है बढ़वा कहि के ओते जोर से जे दम लगबै छ बाजा में से ओकरा मारा में दम निकाला ना अरे तू हमरा गांव में घुस के के बुझाई छी लव करे छ मारे रे मारे पकड़ ना भाई गेलै अरे पकड़ ले रे पकड़ रे चल आई घरे तो लव के भूत निकाले चल लव के भूत निकाले काम बहिन हवा लाभू करते बड़न छट चल चल घर चल चल ए फूला फूला आई बहिन के समझा ला ले त कहीं भोरे तोरा हम गांव से निकाल देबो नहीं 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 काका समझा लेबे भाई गेल काका हो भाई गेलै अब कुटिया दिते आइ हम के लडुआ छौरा भाई गेलै त की भेलै छौरिया छै ने घर में हां छौरिया के बात पहिले मोगिया के की करिए हम जे कहलिए या त हमरा पर केना छल आदमी बिगड़ा आइ पकड़ेला कोना पकड़ेला कनि कह अब की करिए एकरा हम नहीं काका है है लडुआ हम गोर लगै छियै ए रात के बात रात में भूल जा दबा द हम एकरा काल भोरे के भोरे एकरा घर भेज देब या भौजी हम कहली अहाँ के अपना बहिन से हम बियाह करा दू त न अहाँ देख में नहीं निमन छी और बंठू में बड़ बढ़िया रहा चल चल हौ परिवार चाटा कहीं के ओहने आदमी से बियाह करबे रे हम त कहै छियै रात के बात जे जाना काल खमा पंचायती बैठा आ एकरा बहिन के केस काट के कारी चुन लगा के गधा पर बैठा दादा हम घुमाबो काका हम गोर अरे लडुआ है हम गोर लागै छी घर के इज्जत हम कनिया ए बउआ रे एक बार वो तो कने ठीक बात नहीं छी ककरो बेटी जाती चिंता ना कर तू निकाल दहा बस रहते बात हम घर से निकाल देबै पक्का नहीं काल भोरे के भोरे उ जेते ट्रेन पकड़ा देबै काल से ओकर मुंह नहीं देखब मैं अच्छा ठीक छै एही बात पर रह चल रे आ कहूं भेट गेले पेरो मैंने त मुड़ी में चढ़ देबै चल चाटी वाला ता यारो कोनो कर्मक नहीं कथी भेलु से आज जे तोहर इज्जत लूटने रहता त तू की कहता हमर त इज्जत लुटाइल छला ये चला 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 याद रखी हां कनिया चला ना यहने बहिन रखते हम थोड़ी जन्मनी जमर my बाबू जन्मै नहीं ई छौरी के हम देखा देबो।